गोर लागै छी सभगोटाके। मिथिलाक बैसारमे अहाँ सभगोटाके फेरसँ स्वागत अछि। आइ अहाँ सभक बीच फेरसँ एकटा छोट खिस्सा लऽ कऽ आबि गेल छी। ई खिस्सा लिखल गेल छनि राहुल गोलू झाके द्वारा, जेकि हमर सबके सहपाठी छथि। तऽ चलू सुनबै छी। खिस्साके नाम अछि पेंगुइन। जँ अहाँ सोशल मीडिया पर इंस्टाग्राम फेसबुक पर छी तऽ आइ काल्हिमे एकटा पेंगुइनके कहानी सुनने हेबै, जेकि बहुत चर्चित छै। एहि के आधार पर एकटा बहुत सुंदर खिस्सा लिखने छथि राहुल गोलू झा। गामक पोखरक कछार साँझक अन्हार पसरि रहल छल। गाछ वृक्ष सब चुपचाप छल। मुदा ओहि अन्हार मे एकटा चमकैत मोबाइलक स्क्रीन उज्जर रोशनी एकटा नवयुवक चेहरा के घेर लेने छल। ओ बड़ ध्यानसँ एकटा वीडियो देख रहल छल। बर्फहीन अंत मैदानमे एकटा पेंगुइन जे अपन झुंडके छोड़ि ओहि पहाड़ दिस जा रहल छल जतऽ मौतके सिवा किछु आओर नहि भेटैत छै। ओ लड़का खूब जोरसँ साँस लेलक आओर मनहि मन सोचलक, ई पेंगुइन तऽ कियो आओर नहि, हमही छी। हमरो तो मन करैत अइ कि दुनियाके किछु-किछु बाजी छोड़ि कऽ कतहु अहिना निकलि जाइ। तखने ओकर बगलमे बैसल घूरन कक्का जे अपन खैनी चुनाबैत छलाह, टोक देलखिन, की रे बुचना बेटा, माथ पर हाथ दऽ किया बैसल छें? एहि भरल जवानीमे कोन एहन बातके चिंता भऽ गेलौ जे भरल साँझ माथ पर हाथ देने बैसल छें? ने बहु ने बच्चा और नींद पड़े अच्छा। अतेकमे हुनकर खैनी चुनायल भऽ जाइ छनि तऽ अपन ठोर तरमे खैनी दैते एहि जुमलाके बाजैत घूरन कक्का चुपचाप भऽ जाइ छथि। देख रहल छियै कक्का, ई पेंगुइन के सब मोह माया छोड़ि कऽ अकेले पहाड़ दिस जा रहल अछि। हमरा तऽ एकर ई त्याग आजादी लागि रहल अछि। घूरन कक्का जोरसँ हँसला, ओना जेना कोनो बच्चा अपन अबोध अवस्थामे कोनो बुजुर्गके देख कऽ हँसैत अछि। ओ खैनी के पीक फेकते कहलखिन, बौआ रे, ई त्याग नहि, ई मति भ्रम अछि। जेना साउनक अन्हरिया रातिमे कोनो कीड़ा आगि के रोशनी समझि कऽ ओहिमे अपन प्राणक आहुति दऽ दैत अछि, ठीक ओहिना ई पेंगुइन अहाँके भटका रहल अछि। ई बात तऽ उएह भेल ने, ने घर के ने घाट के। ओ लड़का किछु बाजऽ चाहै छलए, मुदा घूरन काका के तंज ओकरा चुप कऽ देलक। कनी देर कक्का चुप्पे रहला और अपन चुप्पी तोड़िते कहलखिन, देख बौआ, अहाँके अंतर्जाल ने अहाँ एहन युवा के दुख में चिन्नी लपेट कऽ बेच रहल अछि। ई पेंगुइन जे सफेद सन्नाटा में जा रहल अछि ओ कोनो आजादी नहि, बल्कि अपन जिम्मेदारी सँ भागि रहल अछि। और जे गाछ अपन माटि और जड़ि कऽ हवा में उड़ैत अछि ओ पलटी खा जाइत अछि। पंछी उड़े आकाश और फिर धरती के आस। कक्का ओकरा समझाबैत एकटा बड नीक उपमा देलखिन। बौआ, ई समाज तऽ ओही मड़बा जकाँ अछि जतऽ हजारटा बाँसक खुट्टा एक दोसरसँ बान्हल रहैत अछि। कोनो खुट्टाके लागैत जे हम अकेले खड़ा भऽ सकैत छी, मुदा जखन जोरक हवा आयत तऽ ओ अकेले खुट्टा पहिने धड़ामसँ खसि पड़त। पेंगुइन बनबाक ठीक, मुदा अकेले रहलासँ मुँहे भरब गिरब। कक्का अंतमे ओकरा कन्हा पर हाथ राखि गंभीर स्वरमे कहलखिन, याद रखिहे बौआ, एकटा लकड़ीसँ घूर नहि जड़ैत छै। अकेले रहि कऽ कोनो जंग नहि जीत सकब अहाँ। ई पेंगुइन के रास्ता कब्र दिस जाइत अछि, मुदा अहाँ के रास्ता अपनो के स्नेह सँ होइत अछि। अपन कमर के कसि कऽ बांधू आर दुनिया के डटि कऽ सामना करू। ई पेंगुइन वाला भूत उतारू और अपन घर परिवार संग ठाढ़ रहू। जतऽ शोर होइत अछि ओतहि जीवन सेहो होइत अछि। लड़का चुपचाप मोबाइलके बन्द कऽ देलक। ओकरा समझमे आबि गेल कि अकेलापन आजादी नहि, बल्कि एकटा एहन सफेद सन्नाटा अछि जे अहाँके अस्तित्वके निगलि जायत। तऽ एकटा इएह छल कहानी जे राहुल गोलू झा लिखने छलथि। सचमे अकेला ठीक छै रहनाइ, मुदा बिना परिवारके जीवन की जीवन होइ छै? अरे इंसान मर्द तऽ तहने मर्द बनै छै जहन जिम्मेदारी लै छै। अगर अपन परिवारके जिम्मेदारी लऽ रहल छी ताहिमे की गलत? धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।